मौगी चल तोरा नहरमे हम छोड़ि दै छियौ हम चल तू तोरा भैया हमरा भाय सबके छोट छोट भाय यऽ तकरा खाली भैया बेटे बेटे होइ छै आ तोरा तऽ भैया एखन तक नहि भेलौ हँ तोरा राखे के हमरा कोन फायदा बनि गेल एगो भाइयो जीतो तऽ हमरा भैया शौक पूरा होइतै एगो भऽ गेलै तोरा से भैया कतहु कतहु ने लऽ गेलियौ हन देखबै लए किछो करै लए लोकसब कहै छलै से मगर तू भाइ एखन तक नहि तू अथी केले तऽ हमरा नैहरमे कथी लए धऽ एबै तऽ दो नहि एबह तोरा राखि के हमरा की हैत ए हमरा लोक दुसतै ने लट्ठा भैंस के राखि के होइ छै फायदा तै तऽ तोरा राखि के हमरा की फायदा छौ से कह आँय खाली खियाइयौ अथी कऽ दियौ तऽ भगवान ने देतै कि आदमी दै छै आँय भगवान ने दै छै भगवान दै छै कर्म करऽ पड़ै छै तब नहि दै छै तऽ अहाँ ने सोचबै हम तऽ केलियौ बहुत चीज करै छियौ तऽ नहि होइ छै तऽ हम की करियै तेँ चाहै छियौ नहरमे दऽ अबौ तू ओतहि रहिहे अपन हम तोरासँ छोड़ि देबौ अपन हम दोसर शादी हम अपन कऽ लेबो अपन नहि एना नहि करबो हम नहि रहबो तो तऽ तोरा राखि हमरा की फायदा छै से कह खाली भोजन करियै ताहिसँ होइ छै हमरा लोक दूसत नहि आब 200 आ किछु करू हम नहि बुझै छियौ ओकर कोनो भागिन हम नहि बुझै छियौ चल तू चल ने तू चल नहि होइ छै नहिरा नामे अथी होइ छै तू चल ने तू पहिले तोरा राखि हमरा कोनो फायदा नहि यऽ हमरा भाइके भाय सबके खाली बेटिए बेटी होइ छै हमरा भाइके देह जड़ैत रहैए हमरा सबके छोट सबके होइ छै हमरा भाइके कन्याके एको गो नहि भेलै हन अहाँ चलियौ ने दऽ अयबै हम भागि जेबै तू भागि जेबही हँ, हम रहबे नहि करबै। ओतहि तऽ भाइके पाँती पाँती दै के देबौ हम तोरा तू केना तू भागि जेबही चल ने तू पहिले चल ने तोरा हम केना हमरा राखिके कोनो फायदा नहि यऽ एहन भाई हम घरवाली से बेन घरे वाली रह सीधे कहि देबै बे तलाक दऽ रहल छै अपन राखू नैहरामे अहाँ खिए आब अपन रखने रहब अपन हँ की करै छी चलू राम जी के इच्छा से अपना बेटी के विवाह केने छलहुँ जतेक कर्जा छै सबटा आइ तोड़ैत तोड़ैत सबटा आइ झाड़ि देलहुँ झाड़ि देलहुँ हाँ कनिया हाँ बाबूजी आबि गेलखिन कुछ नहि खाना पीना बनाबै छलियै हन कहलहुँ एक गिलास पानि लाउ पानि लाउ अच्छा कहाँ गेल छलखिन की कहै छी दाइके जे विवाह केने छलियै आ रिनिया महाजन जे उठेने छलियै सबके आइ झाड़ैत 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 रह झाड़ैत रिनिया महाजन सजबैत सजबैत आइ क्लियर भऽ गेलहुँ हम आइ फ्री भऽ गेलहुँ पूरा तरहसँ हँ। एक लेकर से नीके भेलै ने जेकि कर्जा बियाम से सधि गेलै सबटा आब तऽ इहो फ्री भऽ गेलखिन रिनिया महाजन रहै है कन सिरके भार रहै है बुझलियै तंग तबाह कऽ दै छल रनिया महाजन वाला सब ओहो 500 रुपैआ डीजे वाला के छलै ओकरो क्लियरे कऽ देलियै आइ क्लियरे कऽ देलियै बाबूजी पैसा रुपैआ कोनो बड़का बात नहि छै लेकिन शुक्र तऽ ई मनाथिन भगवान भगवती के कि बुच्ची के नीके नीके शादी बियाह भऽ गेलै नहि तऽ ई तऽ जनिते छथिन अपन बुच्ची एते छोट खुटी के 10 गो जगह देखतियै चप्पल घिसा जेतै हिनकर लड़का खोजते खोजते तैयो शादी बियाह होइतै की से तऽ सही बात कहै छी कनिया से तऽ सही बात कहै छी इएह भगवान भगवती के सुख रहे कि नीक जेनाहिते जतबा छोट खुटी के हम छी ततबा छोट खुटी के हमर बेटी छै आ ओकरा कते टो कते ठन नहि हम लड़का खोजलहुँ कोन कोन गाँव नहि बौएलहुँ चप्पल पैर के घिसा गेल लेकिन लड़का वाला सब कतौ टकराइ नहि छलै किएकि हमर बेटी छोट छलै आब तऽ देखियौ कते खोजला पर एगो हमर जमाइयो जे मिलल हमरे हाइटके मिलल हमरे दाइ जकाँ मिलल छोट खुटीके आ ओकरा जोड़ी बन्धन लगा देलियै आब हमरा भगवानके इएह हम दुआ मङ्गबै छी कि हमर दाइके घर नीक जकाँ बसए नीक जकाँ बसए ई चिंता नहि करतथिन जेहने शादी बियाह भेलै नीके नीके ना हाँ। ओहने भगवान भगवती करतनि तऽ दाइ के घर नीके सुखी सब बसतै ई चिंता नहि करतथिन आब आ दुनू प्राणी के जोड़ी तऽ देखते छथिन दुनू कते खुटुर से तऽ खुटुर सही- चलैत रहै छै कते से नीक तऽ लगै छै सही दुनू बात के है। जोड़ी एक साथ में अखन जेहने तक- पाहुन छथिन तेहने अपन दाइ अखन तक तऽ ओहन ओहन अपराध तऽ नहिए आयल से अहाँके बेटी एहन करैया ओहन करैया केहन चिकन बढ़िआँ से अपन घर बसैया भगवान नहि तऽ बसैत रहै हमरा बेटीके घर नीक जिका रहतै तऽ बसैत कहियो रहै ओहन उपराग अयबो नहि करतै बाबूजी चिंता नहि करतै यौ ससुर जी बुझियौ ये दियौ अपना नाम बेटी चर्चा के लियौ बुझा देब अपना बेटी के दियौ आ नीके रहा दाइ नीके रहा दाइ गोर लागै छी अच्छा नीक रहू दाइये बुझियौ पाहुन ले माँ कुर्सी लाओ कनिया कुर्सी कुर्सी हमरा की कुर्सी दै ला। छी यौ? अहाँ बेटीके हम नहि राखब। नहि राखब? ना। ई की बाजि रहल छी? आँय? किया ने बाजब? हमर भाइके भाय सब या छोटका भाय सब तकरा भाइके धिया पुता भेलै कए गो, हमरा तऽ अपने भाइके शौक लागैए, कखन होइती ते। बुझक बुझक बुझक, केहन बात बाजै हिकन। अरे धीर धैर्य कथी? बान्हू, धैर्य बान्हू। धैर्य कथी के बान्हब? अरे आइ नहि काल्हि हेबे करतै धिया पुता। आब कहिया हेतै? सब चीज के समय होइ छै। बुझियौ कनि, बुझियौ कनि, कहियौ अहाँ। नट्ठा के रखला से की फायदा छै? अहाँ बैसू पहिले, शांति से बैसू। बैसब की यौ? हमरा तऽ होइ जायत बेटा बैसै के मोन तऽ हो जायत फेर बैसब की? अहाँ तऽ, अहाँ तऽ बेटा पानि पियऽ के नहि चाहू। नंदोसी जी, खिसियाइ किया छी अहाँ? हमरा फायदे नहि हेतै बेटी की हमरा। हाय, एते जे तुम तुम करै छी, ई डायरी पकड़ू, डायरी पकड़ू। एते जे तुम तुम करै छी, कथी छियै यौ? कथी नहि छियै यौ? कथी नहि छियै? लोहा लक्कड़ छै हाय कि फूटल प्लास्टिक छै से अहाँ जाके ओकरा अदल बदल के अहाँ आलू प्याज? हम तऽ कहिए देबा पर कथी हम दोसर शादी कऽ लेब। बाबूजी, कम से देखो, बेसी लबर लबर अहाँ नहि नहि लबर लबर बाजू। लबर लबर नहि बाजू। अहाँ नहि बाजू। पाहुन, अहाँ शांत रहू, शांत रहू, बैठू तऽ। के बुझै छियै यौ? अहाँ पुराना की बुझै दोकान। छियै यौ? जे आलू प्याज खरीद लेलहुँ, सड़ल रहल से छाती माटी जाके वापस कऽ दियै। हम तऽ अपचे कऽ देब। ई किया खिसियाइ छथिन? किया खिसियाइ छथिन? अहाँके कऽ के देखा देबै। मेहमान तमसायल छै तऽ हुनका शांत करे के चाही तऽ। कथी शांत करियै? कथी शांत करियै? ससुर को गाना बाजै बाजै के ठीके नहि छै। अखन ते हम की सोचै छलहुँ तऽ की पैसा फेर हमरा आबै के कहिया पैसा? आराम से पकड़ि कुर्सी के यहाँ लाइट जनेते मारे छै तने यहाँ के हम देखा दी। अहाँ के देखा दे। कनिया, अहाँ बात की की समझाउ अहाँ जनै किया नहि देखे? अहाँ आराम से बैसू, अहाँ हमरा एहि बात कहू। दुआरे अहाँ बात कते दिन शादी के भऽ गेलै, भऽ गेलै ने? कते दिन नहि भऽ गेलै? अच्छा। अखन तक धिया पुता नहि भेलै, कतौ कतौ ने हम देखेलहुँ, इलाज करेलहुँ, किछु बैसू, केलहुँ। बैसू पहिले। एकरा सब तंग छी। अच्छा, ई बताउ। अहाँ जे कहै छी धिया पुता धिया पुता, कोना अपना हाथमे है धिया पुता यौ? आँय, ओ तऽ ऊपर वाला के देन छै, ओ जहिया चाहतुन तहिये ने हेतै यौ। बात करैया चाहे जैसे हम के मेहनत करै छियै, नहि हेतै तऽ हमरा की फायदा यौ यौ? पाहुन, अते औगताइ हाँ? छियै अहाँ? कोनो अहाँके शादी के 10 साल 15 साल भऽ गेल छै तऽ औगताइ छियै? लोक के तऽ एक साल हो जेतै नहि भेनाइ स्टार्ट भऽ जाइ छै। कम से कम 2 हाँ? साल 3 साल तऽ होय दियौ ए तकर बाद हे, होतै। हम 2 साल 3 साल नहि इंतजार करै छियै। तऽ की हम चाहै 1 साल के अंदर में चाहै जे छियै। महीना शादी भेलै वएह महीना धिया पुता भऽ एक जाय। साल के अंदर कथी छियै यौ? कथी नहि? कथी छियै? अलुआ रोपियौ आ जे सोझे उखाड़ि दियौ, या ये उपजतै से अहाँ तऽ होइते छै, अल्हुआ रोपै छै, एते उखाड़ै छै तऽ कते होइ छै? तैं तऽ उहोमे आदमी तऽ समय होइ लागै छै। छै, उहोमे समय लागै छै। समय कते? एक अरे साल। पटवन लागै छै, कमठौन लागै छै, की बुझै तऽ छियै? ओकरो तऽ नहि फ्रीमे केलियै। छियै यौ। जेना ओहिमे खेतीमे लागि जाइ तऽ ओकरो इलाज करेलियै, बहुत चीज करेलियै, कतौ कतौ ने लोक हमरा कहलक, लोक सब तऽ बाप, ई झिनबै वाला आबि गेल, झिनबै झिनबै लए चलि आयल। अहाँ अपना बेटी के गाँव राखू। समाज के लोक सब हम सुनत चलै तऽ छी। की कहतै? की कहतै? की कहै छियै? 1.5 साल बियाह केने भेलै फलना मियाँ के, आ से ने मनमा एलै एना कऽ के घुनबै लए। आब बुझियौ तऽ हिमताइए नहि हैत, हमरा हिमताइए नहि हैत। ही तऽ पाहुन, अहाँ खिसियाउ नहि, खिसियाउ नहि, झूठो के गुस्सा पिता करै छी। ई सब करके की फायदा होत? अरे वएह घरवाली रहत, वएह घरवाली के धिया पुता होत। औगता जाइ छै। आब हम नहि हेतै, हम बहुत आगाँ से तंग भऽ गेल अहाँ छी। औगताउ नहि, बहुत। औगताउ नहि। हमरा बा लोक सब दूसैया, लेकिन केहन के कॉल से लोक सब कथी दुसै यौ? कथी दुसै? दूसर छै कि अखन तक धिया हमरा पुता नहि। पुतोह के नहि भेल अखन तक धिया पुता एकोटा, तऽ हम कहाँ, हम अपना पुतोह के भगा देलियै? कहाँ भगा देलियै? हमरा शौक यऽ हम भगा दियै, हम नहि राखू, हमरा शौक यऽ हम नहि राखू, अहाँ पर राखू। है, कथी छी? कथी नहि छी? भगा देबै? आँय, कथी नहि? फ्री में, फ्री में बियाह केलियै अपना बेटी के, फ्री में बियाह केलियै। अहाँ अपना बेटी बना गेलियै। जे समय में बियाह केलहुँ अपना बेटी के, आँय, ऋणिया महाजन लेने चलहुँ ततेक नहि भगै हमरा छै नहि सुनाउ। कपार पर। हमरा निर्या सदबै महाजन। सदबै चाहिए, आइ आइ जाके सधलन पूरा पूरा रुपैआ। ओ कहानी हमरा नहि सब सुनाउ। अहाँ अहाँ बैठू तऽ, बैठू अहाँ। हमरा नहि ई सब, हमरा नहि सिखाउ। अहें नहि करै छियै, सब करै आ छियै। पानि पियू। पानि हमरा की दै छी दाइ? पानि हमरा की दै छी? पानि हमरा की दै छी? पानि है, एकरा कुछो नहि दियै। गिलास उठाओ, गिलास उठाओ। राखू अहाँ बेटी के। एकरा नहि देखे। आउ दादा। एहन बेठुल्ला ने भनमा के नहि देखे कुछो। अहाँ आबै के बेठुल्ली छी। पूरा एकदम प्रथित प्रथित थित नहीं आयो, थित नहीं आयो। अहाँ के नहीं है। बे बेलज्जा कहाँ के नहीं तऽ लाजे शरम नहीं अहाँ के ना लाज होइए। भाग भाग। बेसी बाजब तऽ हम सोझे सीधे हो के लाठी गए में करब आ सोझे खड़ा कऽ देब अखन। अहाँ के छोड़ि देबियौ, रोड पर चलनाइ मुश्किल कऽ दे। बुझ की बुझै छियै अहाँ यौ? है कनिया, मुँह नहि हमरा लगा जे बीपी है उएह, ओहिसँ पहिले एकरा समझाउ। शांत रहत। समझाउ। शांत रहथिन। समझाउ, हम नहि चाहै छी कि बीपी हाई कऽ कऽ आ गोली अच्छा खा ली। ठीक छै दाइ, एगो बात कहू तऽ, लेहमान घर पर झगड़ा लड़ाई करै छै बड्ड झगड़ा मारै छै घरमे। मारै छै हँ। गे माय के माय आ हम सब ओतऽ सोचै छियै कि बुच्ची के नीके नीके बियाह भऽ गेलै सुखी से अपन सासुर में बसै है से एना करै छल कोइ नहि देखै छै साउसो मारै छै नन्दो मारै छै साउस ननद सब सब गे दाय गे दाय अतबे दिन में ई हाल बुझत ई धिया पुता धिया पुता धिया पुता केने है रैसे के होतै ना कोन शादी के 10 साल भऽ गेलै जब रहल है अच्छा अहाँ चिंता नहि करू मेहमान के समझाबै बुझाबै छी हम बाबूजी मिलके किया नहि चिंता करू अहाँ घबराउ नहि कनिको टेंशन तऽ कनिको नहि करब टेंशन करब तऽ आओर देह होइल जायत कहै छै बियाह करब बियाह करतै है ई कोन बात अहाँ पाहुन ई कोन बात यऽ विवाह कऽ के देखा देब आ धिया पुता करबै नहि भैया, आँय? कऽ के आ केना नहि होइ छै बाप के एलहु आ कह के देखा देब दोसर देखाइए देब हम कथी छियै यौ हमर के मालक यौ हमर कथी कोन है? करबै? ए पर पंचायती तऽ पैसा देबक है पैसा देबै। अपन मन की के करबै? मर्जी करबै पंचायती हमरा आइ नहि है अपना मन के मर्जी आ बहु के कहलक भौजी से पंचायती अपन करबै पंचायती हमरा सब डरैया यौ करबै। हमरा जते पंचायती आसान से अहाँ डर बुझै- होइया जते आसान बुझै छियै ने कि एकरा छोड़ि कऽ दोसर बियाह कऽ लेबै ओते होय नहि देब ठीक छै ने ताकत अहाँ लगा लेब जते एक तऽ ताकत अहाँके बियाह नहि होइ छै अहाँके मौसा हमरा दरवाजा पर पहुँचल हाँ यौ सरकार चुनालाल बाबू यौ अहाँ अपना बेटी के हमरा साढ़ू के बेटा के हाथ में सौंप दियौ अहाँ सौंप दियौ अहाँ पैरवी लगेने छलियै केना तो भऽ जा हमरा बेटी के हैं? हमर बहाना मार छै मनसा अथी करै छियै हमर दाइ अहाँ पैरवी लगेने छलियै केना कहै मार मार दूगो फट्टा तोड़ दियौ हमरो रहै छै मारल यौ दूगो फट्टा मारला से की समस्या के हल अहाँ भऽ मारल जेतै? दू फट्टा तऽ अहाँके है तऽ केना दूगो समझत फट्टा केना मारल। समझत हमरा नाम तुम तुम कह के बतिया तऽ शांत तुम में बतिया हमरा नाम प्यार से समझाबथिन ना प्यार से समझाइए समझाओ अहाँ प्यार से हमरा की कहै छी राखू अहाँ अपना बेटी के हम चलू हाँ हाँ कहाँ चललो अहाँ नहि चलू कहाँ चलू? हम एकरा देख से लियौ देख लियौ नाटक जे कर हम एकरा रहल से नहि राखब हम नाटक जे कर रहल रखा के हमरा की फायदा यऽ कोनो फायदा खियेला से हमरा बेजे घटे यऽ पाहुन दवाई बीरो करबे जाके दाई के ठीक करेलियै हम दवाई बीरू एक साल में बहुत चीज करेलियै नीक डॉक्टर देश से देखेबे नहि केलकै पुछियो ने देखलियै कि समझा के नहि कहत पुछियो बेटी के। छन आ झोरा छाप सब कहने हेतै किससे की कथी झोरा छापियो बड़का बड़का डॉक्टर लग गेल छलै पुछियो ने बेटी के गेल छली कि नहि है अखन तऽ युग कहाँ से कहाँ गेलै है कहाँ से कहाँ गेलै साइंस एते नहि आगाँ बढ़ि गेल है की नहि भऽ सकैए यौ एहि दुनियामे की नहि भऽ सकैए हँ तऽ राखू अहाँ जहिया हेतै धिया पुता तहिया हम सोचबै ताबे राखू अहाँ केहन बाकल छी केहन हाँ। बाकल छी बिना घर वाला के धिया पुता होता है आँय राखू ताबे धिया पुता धिया की कहि रहल छै केहन दिमाग सेंस नहि गेलै बुद्धि आ की गेलै बुद्धि तऽ अपन सेंस लगबैत रहतै अपन देख लियौ कनिया समझा दियौ चेता दियौ नहि तऽ एखन तऽ हम थाना पर फोन कऽ देबै लत मोबाइल मोबाइल थाना से हमरा ना, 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 ना। कथियो नहि जकरा तीन छहर के भीतर में नहीं घुसवा तुम- देलो तुम हम नहीं करतौ। जेहन नहीं खटवा देलो तो हमरो नहीं कहा हमरो एक नहि बार कहे बेटा होता है। से पहिले जेल कटा दियौ। लाओ अहाँ हिनका करू फोन। टोला से कुछ नहीं होते कुछ नहीं होते ऐसा नीक के मेहमान के प्यार से समझाबथिन बुझाबथिन हर एक बात नीक से बताबथिन ना तब ना हम कथी बताइए तखन जब बात कहै छियै बैठो आराम करू सु बात करैया तितम्मा वाला बात करैया तितम्मा अहाँ करै छी तितम्मा वाला गप देखू ले माँ अहाँ जे कहै छियै बच्चा नहि होइए बच्चा नहि होइए देखियौ ई अपना हाथमे नहि अइ भगवानके देन छै भगवान देथुन जहिया तहिया हेबे करतै लेकिन फिर भी अहाँके अगर ओहन सन बुझाइए तऽ नीक डॉक्टर लग जाउ नीक डॉक्टरसँ सलाह लऽ कऽ बुझलियै आइ काल्हिके दुनिआँमे ककरा नहि होइए कि आँय कहाँसँ कहाँ दुनिआँ गेलै यौ बेबी टूके द्वारा बच्चा भऽ सकैए आँय की बुझै छियै अहाँ तऽ रहू अहाँ तऽ एक साल रहू अरे एक साल रहू अहाँ हमरा बेटीके लऽ जाउ आइ आ काल्हि खुना यहाँ टावर पर आउ एम्हर से हमहूँ जायब दुनू ससुर पुतहु आ तकर बाद नीक डॉक्टर लग जाकऽ सलाह लऽ कऽ आ की केना हेकन केकरामे कमी है अहाँमे कमी है कि हमरा बेटीमे कमी है ओहिके द्वारा जे बतेथिन डॉक्टर साहब ओ करै लए तैयार रहू तऽ खर्च करबै ने अहाँ खर्च हम करब जे साला के 7 कट्ठा बिकेतै तऽ और 2 कट्ठा और बेचै लए हम तैयार छी चलू चलू हम छी ठीक छै तऽ। गछलहुँ ना ठीक छै ठीक छै और कुछो नहि हमरा चाही धिया पुता होय तब हम खुश छी अरे हेतै हेतै धैर्य बान्हू अहाँ से अहाँके भार यऽ खाली धिया पुता सब किछु हेतै अहाँ चिंता नहि करू आब तऽ मन शांत भेल ना हँ, भेल ठीक छै, शांत? हँ अच्छा तऽ कतऽ जाइ छी आब तऽ बिना मतलब ले खाना तुम पीना तुम खा तुम के तुम के नहीं या खाना पीना तुम खा तुम के जायब तुम ना नहि खाना नहि खाब चलू देखा जाइ छी गोर लागै छी निकल आउ अखन गोर लागैया हमरा आबैत कला में तुम तुम कका है ससुर है ससुर चल बात के नहीं है जाओ आ ओरिया के हमरा बेटी के लऽ जायब दाइ। ठीक छै। ओरियाइए के रही। बुच्ची पहुँच कऽ फोन करि जा। देब। बुझलियै केना केलकै? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केना केलकै हमर नंगटा हाथ जमाए केना केलकै। एक रति छोट सन बातके खातिर कते बड़का विवाद उठा देलकै। अब अहेँ सब कहियौ तऽ यौ सरकार, यौ दुनिया कहाँ से कहाँ गेलै? यहाँ इएह दुनियामे बौआ रहल छी, उएह दुनियामे बौआ रहल छी यौ। यौ आइ काल्हिके दुनियामे की नहि होइ हइ, की नहि होइ हइ यौ? नहि होइ हइ धियापुता तऽ नीक डॉक्टर लग जाउ, नीक डॉक्टरसँ सलाह लऽ कऽ आँय, आ तब पुछियौ की केना गड़बड़ी हइ, ओहि हिसाबसँ नहि हेतै यौ। आँय यौ, आइ काल्हिके दुनियामे तऽ बेबी ट्यू से बच्चा होइ हइ, बेबी ट्यू से। ताहि दुआरे अहाँ सब हिम्मत कखनो नहि हारब, धैर्य बान्हिके रहबै तऽ जरूर हेतै समस्याके हल, जरूर हेतै।